तुलसी तुलसी सब कियो कहे तुलसी वनक घास, कृपा भेल रघुनाथ के तुलसी बनि गेला दास। तहिना योग भारतक सदाचार छल, योग भारतक सदाचार छल, भौतिकवादी तर गेल छल दबाए। सुमति भेल भारतक प्रधानमंत्री मोदी के, योगक आंगुर देलनि विश्व के धराई, योगक आंगुर देलनि विश्व के धराई। आइ मिथिला टीवी पर योग दिवस पर योग पर चर्चा करऽ के लेल मिथिला के प्रतिनिधि के रूप में जे चार योगनी तुल्य मैथिलानी उपस्थित छी, अहाँ चारू चांद के हार्दिक स्वागत अछि मिथिला टीवी में। आजुक अतिथि के परिचय कराबऽ जा रहल छथि काजल चौधरी, जे महज एक मैथिलानी नहीं अपितु योग के संभवतः एक विद्वत्तमा छथि। जी, अहाँ सब गोटा के स्वागत ये। हम सब गोटा एहिठमन आइ मिथिला टीवी पर 6th international योग डे यानी कि छठम अंतर्राष्ट्रीय योग दिवस के उपलक्ष्य में जे जन जागरण अभियान हमरा सबके चलाबक चाही, ओहिके लेल मिथिला टीवी हमरा सबके मौका देलक है और हम सब गोटा मिथिला टीवी पर ओही जन जागरण अभियान के हित। हम काजल चौधरी छी, बीवाईसी अकेडमी के रन कऽ रहल छी पिछला 11 साल सँ। हम न्यूट्रिशनिस्ट छी, लाइफस्टाइल कोच छी, ओहिके साथ साथ एगो मिथिलानी छी। बहुत गर्वपूर्वक कहै छी कि हम एगो मिथिलानी छी। मिथिला में योग के लेल जागरण अभियान के जे जन जागरण अभियान हम चला रहल छी, ओहिके लेल ऑलरेडी महर्षि धीरेन्द्र ब्रह्मचारी आइ के डेट में योग के योग आइ हम सब कऽ रहल छी। आ मॉडर्न योग के जे एगो स्वरूप छै, जेना शिक्षा में ओकरा केना कऽ के लायल जाय, ओहिके लेल हुनके द्वारा सब चीज गठित कयल गेल छलैया। और ओहि मिथिला में जहाँ की बिहार स्कूल ऑफ योगा छै, स्वामी सत्यानंद सरस्वती सन के योगी, स्वामी निरंजनानंद सरस्वती सन के योग, और ओहि बिहार स्कूल ऑफ योग के जहाँ जे जन जतऽ छै एक्चुअल में, ओहिठमन से हम सब गोटा छी। और ओहिठमन योग के जे एक्चुअल में होबऽ के चाही, आम आदमी, आम घर परिवार, हरेक गृहिणी, हरेक आदमी, हरेक बच्चा के जे योग के प्रति रुचि होबऽ के चाही, जे अपनत्व होबऽ के चाही, जेना अपनाबऽ के चाही, ताहिमे कनिक एखनो कमी छै। योग के शिक्षा के तौर पर राखल गेलै। एखनो हम कहै छी बहुत सारा शिक्षक जे छथिन से योग के अपना जीवन के देने छथिन और वो देश विदेश में योग के नाम रोशन कऽ रहल छथिन और शिक्षा दऽ रहल छथिन। लेकिन वर्तमान स्थिति की एहन छै कि जे हर घर में योग के ओहने महत्व देल जाय कि स्त्री सबके जीवन में योग के ओहिना अपनाबऽ के लेल कोनो काज केलहुँ या कोन तरह से हम सब योग के महत्व हुनका सबके बता सकै छी, ताहि के लेल हम सब गोटा, हम चारू मिथिलानी एहिठमन छी जे कनि मनि जे हम सब आइ छोट समय में हुनका सबके आइ सबके महत्व से परिचित करवा सकी और साथ में केना महिला सब ओकरा अपनाबैत और किया अपनाबैत ताहि पर चर्चा कऽ सकी। आइ हमरा साथ में 3 गोटा जे छथि से ओहि समाज के ना केवल प्रतिनिधित्व करै छथि बल्कि ओहि समाज में केना आर्थिक रूप से, सामाजिक रूप से, केना शारीरिक और मानसिक रूप से समानता आबै, केना स्त्री सबके शिक्षा के स्थिति छै, जे स्त्री सबके आर्थिक स्थिति छै, जे सामाजिक स्थिति छै, ओहिमे कोन तरह से एकदम समरसता आबै, भेदभाव दूर हुए, ताहि के लेल ई तीनू गोटा अग्रणी छै। अहिना सबके लेल सबटा काज करै छथि, समाज में ठाढ़ छथि हमेशा मिथिलानी सबके स्थिति बनाबऽ के लेल। तऽ ओही हुनके सबके साथ में हम योग शिक्षक के रूप में और हुनकर सबके प्रश्न हेतै और हम ओहिके कोशिश करब जते हम नीक से उत्तर दऽ सकै छी ओ हम उत्तर देबै। सबसँ पहिने जे हिनका साथे जे हमरा सबके साथ छथि से वाणी भारद्वाज जी छथिन, सखी बहिनपा के फाउंडर, सामाजिक कार्यकर्ता, वर्ल्ड विमेन एसोसिएशन के मेंबर, काशी कोहिनूर के सम्मान से हिनका सम्मानित कयल गेल छै, स्वयं सिद्धा के उपाधि छनि, साहित्य में रुचि राखै छथि, कम से कम 12 से 14 आर्टिकल हिनकर छपि चुकल छै एखनो, और एखनो एगो मुंशी प्रेमचंद जी के कहानी के जे संग्रह छै तकरा मैथिली रूपांतर कऽ रहल छथि। तऽ एतेक विदुषी सब छथि हमरा सबके साथ में। दोसर जे हमरा सबके साथ में छथि से वन्ना बहिन छथि, वन्ना चौधरी बहिन छथि, वाराणसी में हुनका जन्म भेल छै, जतऽ विद्वता के मेन मानल जाइ छै। हिनकर पिता के नाम पंडित श्री जीवानंद जी झा जी। भेलथि। प्रवीण नारायण चौधरी जी के पत्नी छथि। नेपाल में एखन कर्मस्थल छनि, लेकिन हृदय स्थल जे हुनका एहिठाम विराजित छनि से मिथिला छनि और ओहिके लेल ओ काज कऽ रहल छथि। अंतर्राष्ट्रीय दहेज मुक्त मिथिला के नेपाल के जे छथिन से सलाहकार छथि नेपाल विभाग के। है ना वंदना बहिन? और लेखिका छथि, गृहिणी छथि, अपन घर के साथ साथ पूरा समाज के उत्थान के लेल काज कऽ रहल छथि। दहेज मुक्त मिथिला सन के जे एगो स्वप्न छै ओकरा देखऽ के हिम्मत राखै छथि। ओहि फेसबुक पेज के साथ साथ एनजीओ के साथ साथ ओहिके संचालिका छथि और हर रोज अपन जे समय छनि बहुमूल्य समय ओहिके आधा से ज्यादा भाग ओ सिर्फ और सिर्फ सामाजिक कार्य में दऽ रहल छथिन। तऽ हमरा लेल वंदनीय छथि वंदना बहिन। अमृता चौधरी जी आत्मनिर्भर महिला के संचालिका लेखिका छथि। स्वयं की पुकार एगो साझा काव्य संग्रह छै, ओहिमे हिनकर लेखन के परिचय ओ दऽ चुकल छथि। और साथ में केना हमर सबके जे मैथिल के साथ साथ बाकी महिला सब भी कोन तरह से विमेन एम्पावरमेंट के लेल काज करैत ताहि के लेल हमेशा हमेशा अग्रगण्य रहै छथि, आगू काज करै छथि। तऽ हिनकर तीनू के साथ आइ हम काजल चौधरी अहाँ सबके समक्ष अंतर्राष्ट्रीय योग दिवस के उपलक्ष्य में एगो छोट सा चर्चा कऽ रहल छी। I hope अहाँ सब गोटा के नीक लागत और अहाँ सब ओकरा ज्यादा से ज्यादा देख कऽ आगू बढ़ेबै, शेयर करबै मिथिला टीवी के ई कार्यक्रम के। तऽ वाणी बहिन, अहाँ की कहऽ चाहै छियै एहि अंतर्राष्ट्रीय योग दिवस पर और मिथिलानी सबके लेल स्पेशली? सबसे पहिने हम श्याम सुंदर जी के धन्यवाद देबनि जे हमर एकटा आग्रह पर ई कार्यक्रम के बड़ा बखूबी समय दऽ कऽ संचालन करै लए देलखिन। और काजल, अहाँके अहाँ योग गुरु नहि छी, अहाँ सबके आइ काल्हि फिटनेस और योग एहन चीज जे कि समाजमे महिला और बच्चा कम एकरा इंटरेस्ट लै छलै, कियाकि हमर सबके जे समाज पुरुष प्रधान समाज अइ तऽ सब चीज जे छै जेना लगै छै अवधारण रहै छनि पुरुष सबके लेल, तऽ से नहि कऽ कऽ अहाँ ई मुहिम चलेलहुँ। आ बहुत पैघ पैघ ग्रुपमे जतऽ दहेज मुक्त मिथिला 72,000 आबादीके बीचमे अहाँ एते मोटिवेशनल टॉक दै छियै। आत्मनिर्भर महिलाके बीचमे अहाँ 5,000 के महिलाके बीचमे, सखी बहिनपा फाउंडेशनमे जे 10 से 11 हजार बहिन सब छथिन ओहि बीचमे, तऽ काजल चौधरी एकटा नाम आबैत रहै छै। मतलब हाँ, ई रहै छै जे काजल चौधरीके प्रोग्राम हेतनि तऽ कानो कान सबके खबर रहै छै। ई बहुत पैघ बात छै अपनामे जे एकरा बुझैके कोशिश हमरा सबके सबके करबाक अइ जे ई फिटनेस जे कि आइके समयमे बहुत जरूरी छै, जे महिला अपनाके सबसँ पहिने कात कऽ लै छथिन। फिटनेसमे महिला सबसँ पाछाँ रहै छथि, कियाकि हुनकर प्रायोरिटी रहै छनि हुनकर हस्बैंड फिट रहत, हुनकर बच्चा फिट रहनि, हुनकर बाकी घरके लोक फिट रहनि, लेकिन महिला अपनामे फिट रखैमे हुनका कनि पता नहि की प्रॉब्लम होइ छै। तऽ हमहूँ ओकर शिकार रही पहिने, लेकिन हम अवेयर भेलहुँ हेँ। हम ठीक छै, हम योगा बहुत नहि करै छी, लेकिन हमर दोसर तरहसँ हम अपनाके फिट राखैके पूरा कोशिश करै छी। संजोगसँ ई सबटा प्रकरण रहलै जखन ई कोविड लॉकडाउन 2020 के छलै ताहि समयके। ओहि समयमे फिटनेसके प्रचार केनाइ शुरू केलखिन, योग पर कंसंट्रेट करेनाइ काजल शुरू केलखिन। तऽ हमरा सबसँ पहिने लागल जे ई जे कोविड के लऽ कऽ जे एते तरहके मानसिक, सबसँ पहिने मानसिक जे विसंगति एलै समाजमे, ई आइ फेर ओतहि काढ़ा पर आबि गेलै, फेर ओतहि सबटा घरेलू चीज पर लोक डिपेंड हुअ लागल, हरे दूध पीबऽ लागल। नहि तऽ मॉडर्निटीमे की भऽ गेल रहै, लोक चौकोज दूध खाइ छलै तऽ किदन खाइ छलै, बॉर्नविटा पीलक, हरे दूध बिसरल जा रहल छलै, या सर्दी भेल तखने लोक सुनैमे आबै छलै, बच्चो सब नहि बुझै छलै, हमहूँ सब नहि बुझाबैत हेबै भऽ सकलै। तऽ ई सब चीज फेर घुरि घुरि कऽ एलै। तऽ और ओहिमे की भेलै, संगहि नेटवर्क पर पूरा जिंदगी आधारित भऽ गेलै सब गोटेके। एहन स्ट्रेसमे जे महिलो ओहि पर एली, स्ट्रेसमे आबि गेली, मानसिक रूपसँ ओ दुखी रहऽ लगली, पूरा परिवेशके देखैत अपन घर दुआरके जे परेशानी होइ छै, आर्थिक शारीरिक मानसिक सबटा लोक सफर कर जाइ छै। बच्चाके परेशानी जखन बहुत बेसी काल टीवी मोबाइल हुनकर हाथमे जेना खेलौना भेट गेलनि, पहिने तऽ कनि मनो होइ छलै, खेलौना भेट गेलनि, हुनकर आँखिके प्रॉब्लम शुरू भऽ गेलनि, हुनकर स्ट्रेस लेवल बहुत स्ट्रेस होइ छै। तऽ एहिपर अहाँ काजल हमरा सबके बतैतहुँ या हमर समाजके लोकके जे सब देखथिन हुनका हुनका सबके ध्यान हेतनि जे अपन स्ट्रेस योगासँ हम कोना कम करी, महिला अपनाके मानसिक रूपसँ केना तैयार करथि, आओर मतलब जे तैयार इन the sense जे ओ केना कऽ अपनाके योगासँ फिट राखथि, मेंटली अलर्ट रहथि बेसिकली, जे हमर बच्चो ठीक रहै, ओकर हेल्थो ठीक रहै, हमर हस्बैंडो हमर घरो ठीक रहै आओर हम खुद ठीक रही। तऽ से हमरा जे ओहन तरहके जे केना कयल जाय से अहाँ बतैबतहुँ तऽ बहुत नीक लगतै। वंदना बहिन अपने शुरू करियौ। धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद काजल बहिन और मिथिला टीवी के और श्याम सुंदर जी के और मने समस्त पूरा टीम के हम बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहै छियनि जे हमरा एहि मंच पर दू शब्द बाजै के अवसर देलनि योग दिवस के अवसर पर। और ई अंतर्राष्ट्रीय योग दिवस जे छै ताहिके हम सब गोटे के सबसँ पहिने शुभकामना देबऽ चाहै छियनि। योग शब्द जे छै से अहाँके ई संस्कृत के शब्द दू शब्दसँ एकर उत्पत्ति भेल छै, जे यूज संस्कृत के दूटा शब्द छै यूज, एकर एहि शब्दसँ योग शब्द के उत्पत्ति भेल छै, जेकर अर्थ होइ छै जुड़नाइ, कनेक्ट भेनाइ और मतलब एक दोसरसँ मतलब जुड़ब, एकजुट भेनाइ, एकजुट भेनाइ। एकर एकटा मतलब शब्दके जे अहाँ सारांश बुझबै तऽ से भेलै। तऽ जखने ई शब्देसँ अहाँके लागि रहल अइ जे एकजुट भेनाइ, कनेक्ट भेनाइ, और एहि योगमे जे छै हमसब जे योग करै छियै तऽ योगसँ की होइ छै, जखने हम योग करबै तऽ ओहिठाम स्वस्थ शरीर हेतै और स्वस्थ शरीरमे ही स्वस्थ मस्तिष्क संचार हेतै, और जखन स्वस्थ मस्तिष्क रहत तखने एकटा स्वस्थ समाजके हमसब निर्माण कऽ सकै छी, चाहे ओ महिला होइ या पुरुष होइ। तऽ हमसब जे छै जतेक भी कोनो भी सामाजिक काज, आइ हमही सामाजिक काजसँ जुड़ल छी बहुत रास, तऽ जे भी सामाजिक काज आइ हम करै लए सोचब तऽ ओहिसँ पहिने हमरा अपन शरीरके स्वस्थ राखऽ पड़त, और जखन शरीर स्वस्थ रहत तखन हमर स्वस्थ मस्तिष्क जे छै ओ अपने आप एतऽ काज करऽ लागत। तऽ हमरा सबके मिथिलामे एतऽ हमसब मिथिलाके ऊपरमे विशेष फोकस करब, तऽ मिथिलाके ऊपरमे हम इएह कहब जे एखनो तक हमर सबके जे सामाजिक जे असमानता छै ओ एखनो छै महिला और पुरुषमे। ई चीज के महिला तऽ इग्नोर करिते छथिन अपन स्वास्थ्य के लऽ कऽ, लेकिन पुरुष भी कहीं न कहीं ई सोचै छथिन जे मतलब महिला के लऽ कऽ ओतेक जागरूक नहि रहै छथिन। असमानता एखनो अपन सबके समाज में जे छै से ई बनल छै। तऽ एकरा हमसब केना कऽ कऽ दूर करी जे मतलब एकर एकटा जे बीच के जे गैप छै महिला और पुरुष के, खास कऽ कऽ अपना मिथिला में एकरा ई गैप के केना कऽ कऽ दूर कयल जाय, तऽ एहि पर हम अहाँसँ काजल बहिन चाहब जे अहाँ हमरा किछु उत्तर दी। अमृता बहिन। आवाज जा रहल है? हाँ, आबि रहल है आवाज। बहुत बहुत आभार काजल जी अहाँके और श्याम सुंदर सर जी के जे हमरा एहन मौका देलनि दू शब्द बाजै के लेल एहि पर। तऽ आइ जे टॉपिक है योग, तऽ बहुत नीक है। आइ योग जे है शुरुएसँ बहुत महत्वपूर्ण रहल है, रामायण महाभारत सबमे एकर वर्णन है, लेकिन अखनो बहुत लोग एकर ओतेक महत्व नहि दै छथिन। अखन एना कि कोविड के बाद बहुत अवेयरनेस एलै है, बहुत लोग एकरा करऽ लगलखिन है, जे शरीर में बहुत ज्यादा इम्यूनिटी के चलते या जे भी जे अखन लोग कमजोर भऽ गेलखिन शरीर सब, तऽ सबके एकर महत्व बुझलखिन आब। तऽ आब लेकिन बहुत सारा युवा वर्ग भी आगू एलखिन है जे मानसिक, शारीरिक, आर्थिक सब रूपसँ एकरा अपना रहल छथिन। बहुत लोग एकरा कऽ रहल छथिन, करवा रहल छथिन। तऽ अखन बहुत लोग कऽ कऽ एक आर्थिक जे हेल्प होइ छै ओहो कऽ रहल छथिन, लेकिन एहिमे आर कते ज्यादा सुधार करऽ के जरूरत छै आ केना की करऽ के छै से अहाँ कहब, अहाँ बतेबै काजल जी। जेना कि अहाँ सब गोटा के वाणी वाणी जी जे कहलखिन, वाणी बहिन जे कहलखिन कि शारीरिक रूपसँ केना कऽ कऽ हमसब शारीरिक और मानसिक रूपसँ केना हमरा सबके एगो अल्टीमेट जे हेल्थ हमरा सबके पाबऽ के केना भेट सकैया। वंदना बहिन के जे छलनि हेँ से योगसँ सामाजिक जे असमानता छै, जे एखनो स्त्री पुरुष में जे भेदभाव छै, ताहिके हमसब केना दूर करी और आर्थिक रूपसँ हमरा सबके केना सहायता भेटै योग के, जे योगसँ केना भेट सकैया। तऽ पहिने हम शुरुआत करै छी अमृता बहिनसँ, एहि लऽ कऽ कियाकि सबसँ छोट छथिन, सबसँ प्यारा छथिन और एगो बहुत इम्पोर्टेंट बात छै कि कोन तरहसँ आर्थिक रूपसँ एखन जे अहाँ मानबै ने 84 बिलियन मतलब करोड़ खरबों के कारोबार योगसँ एखन अंतरराष्ट्रीय स्तर पर जे छै से चलि रहल छै। खरबों के बिजनेस और टर्नओवर के हिसाबसँ अगर अहाँ देखल जाय तऽ योग के छै। आब सोचियौ कि एते बड़का जे व्यवसाय आर्थिक रूपसँ जे भारत छै से योग के जन्म, ठीक है, ओहू में जे हमसब मिथिला में छी, जतऽ हम अहाँ सबके कहलहुँ कि स्वामी धीरेन्द्र ब्रह्मचारी जी सन के योगी और बिहार स्कूल ऑफ मुंगेर सन के साधना स्थल, जकरा कहै छै एखनो वर्ल्ड क्लास छै, से ओतऽ सब तऽ हमरा सबके आर्थिक रूपसँ कतेक मदद भेट सकैए योगसँ। आइ के डेट में अगर एगो योग शिक्षक या शिक्षिका, अगर हम महिला के बात कऽ रहल छी, तऽ योग एहन चीज छै जे अहाँ घरसँ आरामसँ घर में अपन घर के सम्हारैत अहाँ काज कऽ सकै छी, शिक्षा दऽ सकै छी। और अगर हम 5 गो या 6 गो आसपास के लोकेलिटी में भी अगर हम 6 गो या 10 गो अगर हम महिला के शिक्षित कऽ रहल छी या योग सिखा रहल छी या फिर अपन समाज में कऽ रहल छी, तऽ आरामसँ किछु नहि तऽ 10,000 सँ ऊपर के अहाँके आमदनी भऽ सकैए। बहुत प्रैक्टिकल गप कहि रहल छी। तऽ आर्थिक रूपसँ तऽ एहिना कऽ कऽ हमसब बहुत सफल बनि सकै छी। कतेक परिवार, कतेक बेरोजगार इंसान, जतेक ततेक लोक सब। हाँ, ई जरूर हम कहब कि हमरा सबके एक नीकसँ प्रॉपर शिक्षा लऽ कऽ करऽ के चाही, कियाकि शिक्षा के अभाव में हमसब किनको शरीर के साथ रहल, शरीर के पूरा अनुकूल और प्रतिकूल दुनू प्रभाव जे छै से योग दै। तैं लऽ कऽ आर्थिक स्थिति में हेल्प करऽ में हमरा सँ सिर्फ एहिठमन आसपास में किछु नहि तऽ कम से कम 50 गो मोटिवेट भऽ कऽ योग के ट्रेनिंग लेलखिन हेँ और हमरा आसपास में ही छै एते सारा योग सेंटर खुलले है और फीमेल खोललखिन। तऽ सोचियौ कि जखन ई दिल्ली के स्थिति छै तऽ बिहार में जतऽ कि एखन एहि चीज के प्रति कनिक कनिक जागरूकता के कमी छै, तऽ ओहिठमन अगर एक बेर ई अभियान पहुँच गेलै तऽ कतेक मदद भेट। छथिन हुनकर सर और मिथिला टीवी के ई जे माध्यम बनलै और दुइयो गो अगर बच्चा एहि के बारे में कनिक चेत गेलै तऽ एहिके करियर के रूप में ऑप्ट कऽ सकै छै। ओहिके बाद जेनाकि वंदना बहिन कहलखिन कि वंदना बहिन अहाँ कहलियै कि स्वस्थ शरीर में स्वस्थ मस्तिष्क, तऽ सही छै ना। तऽ जहिना हमसब बैलेंस हैब ना, तऽ अपने आप कहै छै ने स्वयं से सुधार से जग के सुधार संभव छै। अकेला अकेला अगर आदमी सुधरैत चलि जाय तऽ पूरा समाज के निर्माण की हेतै। जे वंदना चौधरी और प्रवीण नारायण चौधरी सन के सब ओ की कहि रहल छथिन, हुनकर जे दहेज मुक्त मिथिला के की मोटो छै, हर घर में एगो सामाजिक कार्यकर्ता पैदा भऽ जाय तऽ कतऽ सँ खराबी भऽ सकै छै, है ना। तऽ ओहि हिसाब से जखन अहाँ योग में जीवन सीखबै तहन तऽ असमानता के बाते नहि छै। असमानता तऽ ततऽ आबै छै ना जतऽ बैलेंस नहि छै। योग अहाँके संतुलन सिखाबै, शारीरिक भी और मानसिक भी और वैचारिक भी। WHO के अथी स्वस्थ के एगो परिभाषा देलकै जाहिमे ओ कहने छै शारीरिक, मानसिक, सामाजिक, आध्यात्मिक, है ना, एहि सबके मिला कऽ जखन अहाँ सम्पूर्ण रूप से स्वस्थ छी तखन अहाँ एगो स्वस्थ व्यक्ति हेबै। तऽ जखन हम ई योग के प्राचीन टेक्स्ट में लिखल छै कि एको योग के द्वारा अहाँके सम्पूर्ण स्वास्थ्य भेट जायत, तऽ जखने अहाँके सम्पूर्ण स्वास्थ्य योग देबऽ वाला भेट, हमर का नाम नहि है। कखनो अहाँ जखन किताब उठेबै, दर्शन छै, योग दर्शन छै, महर्षि पतंजलि के लिखल योग दर्शन छै, जखन कखनो उठेबै तऽ ओहिमे जे कहल जाइ छै जे योग से समाधि तक के रास्ता देने छै। यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान, समाधि, 5 गो बहिरंग और 3 गो अंतरंग साधना के देने छै। तऽ जखन हम एहि के अवधारणा लऽ कऽ छी तऽ समानता तऽ रहबे नहि करतै। तऽ योग तऽ एहि के तऽ सबसँ पहिने एहि के तऽ जड़ से समाप्त कयल जा सकै छै। अगर घर में हरेक घर में एगो योगी घर के इवन कहै छै गार्जियन ही बनि जाय, घर में असमानता के स्थिति नहि रहतै, कन्फर्म नहि रहतै। ओहिके बाद रहलै जे मेन बात जे हमसब आइ काल्हि योग के अपना किया रहल छी। कोविड से डरलहुँ हम, योग तऽ प्राचीनतम अथी छै, विद्या छै, एगो पूरा दर्शन छै, जीवन दर्शन छै। महाभारती अगर अहाँ भगवत गीता उठेबै तऽ हर अध्याय के आगू में योग लिखल लागत। भगवान कृष्ण योग के परिभाषा देने छथिन। आइ हम अगर योग के बारे में बात करी तऽ हम योग के परिभाषा सिर्फ योगः कर्मसु कौशलम, अपन कोनो कर्म के सबसँ नीकसँ कुशलता पूर्वक अगर कयल जाय तऽ ओ योग कहलाइ छै। चाहे ओ खेनाइ बनेनाइ भेल, चाहे मोनसँ अहाँके लिखनाइ भेल, चाहे अहाँके कोनो मतलब पूरा मनोयोगसँ जे काज कयल जाय तकरा हमसब योग के संज्ञा भगवान कृष्ण देने छथिन, हम नहि देने छी। तऽ जखन एते प्राचीनतम योग विद्या के आइ हमसब अपनेलहुँ हँ या फिर डरि कऽ कहीं ना कहीं प्राणायाम केनाइ शुरू केलहुँ हँ, किया? कियाकि कोविड के अंतर्राष्ट्रीय स्तर पर लिखल गेलै कि भैया अहाँके प्राणायाम करू तऽ अहाँके तऽ गलत कहीं ना कहीं हमसब पाछू चलि रहल छी। शारीरिक स्वास्थ्य प्राप्त करऽ के लेल, मानसिक स्वास्थ्य प्राप्त करऽ के लेल अगर हमसब योग साधना के एगो रिचुअल की तरह, जेना पूजा हमसब हर रोज रिचुअल की तरह करै छी, 10 मिनट से हमसब पार्वती पूजा करिते छी, 5 दोहा रामायण या सुंदरकांड के पाठ करिते छी, कहीं ना कहीं ओ कतेक जरूरी छै। हमसब खेनाइ सब पहिने काज करै हर रोज, हर मिथिलानी हर घर में ई हमर सबके अंदर देल गेल है। हमसब चाहे जतबो आगू बढ़ जाए, तहिना अगर 10 से 15 मिनट भी सही अगर योग के देल जेतै तऽ शारीरिक, मानसिक, वैचारिक सब शुद्धि हेतै। यम से कहल गेलै अगर अहाँ कखनो कखनो के गोटा देखबै ना तऽ यम सामाजिक शुद्धि के लेल, नियम अपन शारीरिक शुद्धि के लेल, आसन आसन के जे हमर सबके प्रयोग होइ छै से शारीरिक सबटा स्वास्थ्य प्राप्त करऽ के लेल, प्राणायाम हमर सबके वैचारिक शुद्धि के लेल, प्रत्याहार हमर सबके इंद्रिय निग्रह के लेल कि इंद्रिय पर कंट्रोल, कतेक आँखि से गलत देखब नहि, कान से गलत सुनब नहि, मुँह से गलत बाजब नहि, या फिर ज्यादा आहार नहि लालच में आबि कऽ। तऽ सोचू जखन एतेक संयम के साथ जिंदगी के केओ कोनो शिक्षा आगू बढ़ाबै छै तऽ कोनो रोग भऽ सकै छै की? मानसिक कोनो कला भऽ सकै छै की? नहि भऽ सकै छै। रहलै बात तनाव के, जे वाणी बहिन कहने छलखिन हेँ, तनाव के स्थिति एहन छै आज के डेट में कि मिथिलानी की पूरा समाज में स्थिति छै कि महिला के ऊपर तीनू तरफ से प्रेशर आबि रहल छै। एक तऽ घर में अपन बच्चा सबके तरफ से पूरा का पूरा परिवार एक जगह छै, घर के कोनो काज के कमी नहीं एलै, साथ में कहीं ना कहीं आर्थिक स्थिति से भी तेसर तरह से मारि पड़ि रहल छै, तऽ स्ट्रेस तऽ छै। अब स्ट्रेस से केना उबरल जाय? योग के तऽ ध्यान, प्राणायाम ई जे छै से अहाँके तनाव से मुक्ति देत, जरूर से जरूर देत, है ना। और साथ में आसन, कोन आसन केना कयल जाय ताहिके पूरा हम ई कहि रहल छी कि जे देखियौ आइ के डेट में योग मास के लेल बनि गेलै, हर तरफ कतौ ने कतौ यूट्यूब चैनल छै, किछु ने किछु बता रहल छै, लेकिन तैयो हम कि जहिया शुरू करबै ने, जहिया अहाँ सब ठानि लेबै कि आइ से हमरा योग करऽ के और अपन समय देबऽ के, तहिया से अहाँके 1000 गो शिक्षक नजर एता, 1000 गो रास्ता नजर आयत, अहाँ करऽ बला। पहिने तऽ सब गोटा जते गोटा अहाँ सब जुड़लहुँ, 3 गो छलै हमरा सबके समय में कि शारीरिक, मानसिक, सामाजिक और आर्थिक रूप से योग केना हमरा सबके आइ के समय में मदद कऽ सकैए। तऽ अहाँ सब गोटा जुड़लहुँ, औरो किछु अहाँ सब शेयर करऽ चाहै छी योग के लेल, या अहाँ सबके देखने हेबै आसपास कोनो एक्सपीरियंस, जेनाकि वंदना बहिन के एते बड़का ग्रुप के संचालिका छथि, किछो एहन जे देखने हेथिन योग से बदलाव, वाणी बहिन जे एते सारा पूरा मिथिलानी सबके लऽ कऽ चलि रहल छथि, तऽ अपने लोकनि एक्सपीरियंस जरूर शेयर करब। हमरा तरफ से अहाँ सब गोटा के अंतर्राष्ट्रीय योग दिवस के बहुत बहुत बधाई, बहुत बहुत धन्यवाद अहाँके श्यामसुंदर सर जी जे अहाँ सब हमरा मौका देलहुँ और हमरा अपन मुहिम में कि हर घर में योग पहुँचे, स्पेशली विमेन के लिए, सब मिथिलानी, सब बच्चा सब योग करे और निरोग रहे। तऽ एहि मुहिम में अहाँ हमरा साथ देलहुँ और अंतर्राष्ट्रीय योग दिवस के दिन में एहि चीज के हम सब सब तक पहुँचाबऽ जा रहल छी, एहिके लेल हार्दिक धन्यवाद। बाकी बहिन अहाँ सबके किछो शेयर करऽ के तऽ जरूर शेयर करब। हम काजल अहाँ से के बात से और टीवी के माध्यम, ये जे यो चैनल के माध्यम से हम आर लोग के इस कह चाहब जेना योग तऽ फिटनेस ले छैहे, अहाँ शारीरिक योगाभ्यास करै छी, ओहि संगे अहाँके बहुत किछु आर मेंटेन करऽ पड़ैए, जेना खेनाइ पिनाइसँ के से सम्बन्धित चीजके सेहो हेबाक चाही, ओकर पानिके शरीरमे कते मात्रा मेंटेन करबाक चाही सेहो एकटा बहुत पैघ मायने राखै छै। तऽ फिटनेस ले योगा दी बेस्ट छै जे अहाँ फिजिकली करू, लेकिन ओहिके संगे इहो सब चीज जुड़ल छै जेकि घरेलू स्तर पर ओकरा अहाँके मेंटेन करैमे बहुत बेसी तरद्दुत नहि छै। अहाँ सब गुनगुना पानि पी सकै छी, दूध कखनो खाली नहि पीबू, ओहिमे हरदि दऽ कऽ पी सकै छी, हरैद जे पहिलका आयुर्वेद एकरा बहुत नीक जकाँ एक्सप्लेन केने रहै योगा के लेल, जे कच्चा लहसुन, कच्चा हरैद ई सब हेल्थ के लेल बहुत सही छै, जेकि आइ कोविड के समय में हमरा सबके सुनै में, देखै में और बुझै में आबि गेलै जे पुरान जे अपन सबके पद्धति रहै खेनाइ पिनाइ के से कते मायने राखै छै। इंडिया में पहिल वेव में बहुत कम डेथ आयल रहै, एहि दुआरे जे इंडियन स्पाइस जे अथी जे छै मसाला जे छै अपना सबके उपयुक्त बनल है जे कोरोना से लड़ि सकै छै। तऽ ई सब बात जे छै बहुत मायने छै। योग में हमसब एकरा केना ढालि कऽ एकरा आगू लऽ जा सकै छी, ई बहुत नीक जकाँ कतेको बेर सब चैनल पर काजल चौधरी बजली है आ लोक हिनका फॉलो केलखिन हैं। ताहि दुआरे से हम बहुत आभार छी। और दोसर हम सबके कहबनि जे एहि चीजके बहुत नीक जकाँ सुनू, हिनकर एक एकटा वर्ड के सुनू और योगा के संग संग खान पान और सब तरह से अपना के फिट रखै लए, स्वस्थ रखै लए, परिवार के स्वस्थ राखै लए अहाँ सब एकरा पूरा अमल करू, पूरा परिवार संगे अमल करू। बहुत बहुत धन्यवाद काजल अहाँके और श्याम सुंदर जी अहाँके, मिथिला टीवी। जी, अब हम बाजि सकै छी? जी। तऽ हम इएह कहऽ चाहब जे जेनाकि सामाजिक रूपमे हम लऽ रहल छी योगके, तऽ जखन हम सामाजिकता पर बात अबै छै तऽ हम देख रहल छियै जेनाकि काजल बहिन लास्ट 1 साल से करीब करीब दहेज मुक्त मिथिला पर हमरा सबके बीच में छथि और योगसँ जुड़ल जानकारी, उपयुक्त जानकारी सब, महत्वपूर्ण जानकारी सब दऽ रहल छथिन। तऽ हमरा सबके जेनाकि बहुत रास लोक सब सम्पर्क करै छथिन। काजल बहिन तऽ लाइव आबि कऽ 1 घंटा चलि जाइ छथिन और ऐसा हिनका लगैत हेतनि जे शायद पता नहि कते लोक फॉलो करैया नहि करैया, लेकिन हमरा सब लगमे जे कॉल अबैया तऽ जेनाकि कोविड के टाइम में बहुत रास सीनियर सिटीजन सब जे छलखिन हेँ, जे 80-85 इयर्स ओल्ड के जे बुजुर्ग सब छलखिन हेँ, ओ सब कहलखिन जे हमरा सबके एतेक बेनिफिट भेल कोविडसँ, हमसब ई मतलब एखन ई लाइव देख कऽ एतेक ज्यादा हमसब मतलब अपना आपके कोविड के टाइम में भी फिट रहि पेलहुँ हेँ और ओहिसँ बाहर निकलि गेलहुँ हेँ। नहि तऽ असम्भव छलै जे हमसब एतेक एज हमरा सबके जे भऽ गेल छलै और ओहि टाइममे अगर हम ओ चीजके तऽ ई हफ्ता दर हफ्ता जे हमर सबके दहेज मुक्त मिथिला पर जे ई लाइव चलै छलैया और 70-71 हजार के करीब एहिमे मेम्बर छथिन, तऽ एहिसँ बहुत बेसी लाभान्वित भेलखिन हेँ। और दोसर बात जे छै योगके एकटा सबसँ महत्वपूर्ण बात हमरा की लगैया जे एहिमे जखन हमसब योग करै छी ई भेदभाव खत्म भऽ जाइ छै जे के ऊँच के नीच के, अमीर के गरीब के, हिन्दू के मुसलमान, ई सब चीज के एकठाम पूरा समाज के जे छै हमरा सबके एकठाम आनै के एकटा बहुत बड़का सूत्र कहि सकै छियै योग के। ओहिठाम हमरा सबके काजल बहिन ई भेदभाव नहि करै छथिन, एकटा योग गुरु जे होइ छथिन ओ भेदभाव नहि करै छथिन जे हम ई हिनका सिखेबनि और हिनका नहि सिखेबनि, ई पैसा वाला छथिन। ओहिठाम तऽ सब एक बराबर छथिन और एक समान छथिन। तऽ ओहिठाम जे छै योग एकटा बहुत बड़का, अगर हमसब एकरा कंटिन्यू करी हमेशा के लेल अपना लाइफ में डेली के एकटा रूटीन बना ली, तऽ सोचियो अगर एक दिन के लाइफसँ दहेज मुक्त मिथिला पर जे एक दिन लाइव होइ छै ओहिसँ एतेक गोटे प्रभावित छथिन, तऽ अगर हमसब डेली अपन लाइफ में अगर डेली एनाही ई रूटीन में शामिल कऽ ली तऽ हमर सबके जिन्दगी के कतेक बड़का जे परिवर्तन हैत और एकटा नीक परिवर्तन हैत। और सामाजिक कुरीति सब जे हमरा सबके समाज में बहुत रास सेहो भऽ गेल है ओहो सबसँ हमरा सबके एहि योगसँ छुटकारा भेटत। तऽ हम इएह अहाँ सबसँ रिक्वेस्ट करब जे ई 6ठम अंतर्राष्ट्रीय योग दिवस जे छै ई हमरा सबके हमसब एकरा अपना जीवन में अपनाबी और एहिके संग लऽ कऽ चली। जेनाही हमसब दैनिक क्रिया सबटा क्रियाकलाप करै छी तऽ ओहिमे योगके जरूर स्थान दी। हम इएह और खास कऽ कऽ मिथिलानी बहिन जे हमर सबके छथि, हमसब एखनो एहिमे बहुत पाछू छी, तऽ हमसब एकरा अपनाबी और एकरा संग लऽ कऽ चली, परिवारोके संग लऽ कऽ चली। जखन हमसब आगू एबै, जेना मैथिली भाषा हमसब बाजि रहल छी तऽ बच्चो सब बजैया, तहिना अगर हमसब योग करबै तऽ हमर सबके भविष्य हमर बच्चा सेहो करत और एकटा स्वस्थ भविष्य के निर्माण हैत, स्वस्थ समाज के निर्माण हैत। ई कहैत हम मिथिला टीवी, श्याम सुंदर जी, काजल बहिन और सब बहिन सब जते जुड़ल छी सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद करै छी। धन्यवाद। आब हम बाजि सकै छी? जी। हम तऽ केकरो आर के एग्जाम्पल नहि, हम अपने एग्जाम्पल देब। हमरा 2018 मे डायबिटीज भऽ गेल छलै, मतलब भऽ गेल नहि छलै, अखनो हम मेडिसिन लै छी, लेकिन ओहि टाइम मे बहुत ज्यादा छलै आ हमर एज सिर्फ 29 इयर्स रहै। लेकिन हम योग केलहुँ आर हमरा बहुत फायदा भेल। आब रहैए कंट्रोल मे। ई नहि कहब कि पूरा खत्म, ई जे केओ कहि दै छथिन पूरा खत्म, पूरा खत्म तऽ नहि होइ छै, लेकिन कंट्रोल जरूर होइ छै, बहुत कंट्रोल भेल। आब हम अखन पूरा ठीक छी। एहिके लेल हमरा बहुत ज्यादा विश्वास है योग पर। और जे औरत सब अपना पर ध्यान नहि दै छथिन, एहिके चलते हम सब कम एज में बीमारी के शिकार भऽ जाइ छी। एहिके लेल हम काजल जी से तऽ बहुत ज्यादा प्रेरित भेलहुँ हैं, बहुत कुछ सिखलहुँ हैं। आर सबके योग करऽ के चाही, सबके सीखऽ के चाही, ताकि अपना शरीर के लेल, अगर हम नहि रहब निरोग तऽ हम अपन परिवार के केना निरोग राखि सकै छी? कियाकि हमही सब तऽ, औरते सब तऽ पूरा परिवार चलबै छथिन। एहिके लेल सबके अपन ध्यान रखऽ के चाही और सबके योग करऽ के चाही, चाहे जतबे 5 मिनट के टाइम मिल जाए तऽ 5 मिनट के करऽ के चाही। आर बहुत बहुत आभार काजल जी अहाँके और श्याम सुंदर सर अहाँके, जे हमरा एहन मौका देलहुँ। Thank you, प्रणाम। अहाँ सब गोटा के बहुत बहुत धन्यवाद। और सबसे बड़का बात, अगर अहाँ सब गोटा के देख कऽ जते दर्शक छथि, जिनका सबके देख कऽ ई लागे कि हाँ एहिमे किछु भऽ सकै छै, तऽ योग जरूर अपनायब। ज्यादा से ज्यादा मिथिलानी बहिन तक एहिके वीडियो के पहुँचाउ, जाहिसँ ओ सब प्रेरित भऽ कऽ अपन शरीर के, मन के, आर्थिक रूपसँ और सामाजिक रूपसँ अपना आपके संबल बनेतै। तऽ योग अपनाउ और सब तरह के कष्टसँ, रोग के दूर भगाउ। Thank you very much Mithila TV और Shyam Sundar ji, thank you very much. अहाँ सब बहिन गोटा के बहुत जी, बहुत बहुत धन्यवाद। बहुत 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 धन्यवाद। वाणी भारद्वाज अपने के बहुत बहुत धन्यवाद। वंदना चौधरी अपने के बहुत बहुत धन्यवाद। और काजल चौधरी अपने के बहुत बहुत धन्यवाद। अमृता अमृता चौधरी अपने के विशेष रूप से धन्यवाद, जे अपने एकटा प्रत्यक्षम किम प्रमाणम तकरा सबूत के रूप में पेश केलहुँ, जे डायबिटीज में अपने अगर केलहुँ तऽ अपने के फायदा भेल, से अपने जानकारी देलहुँ, ताहिके लेल अपने के विशेष धन्यवाद। अपने सब जुड़लहुँ मिथिला टीवी पर, अपन अपन बात के रखलहुँ, ताहिके लेल अपने सबके विशेष धन्यवाद। हे प्रत्यक्षदर्शी, जँ अपने के ई वीडियो नीक लागल तऽ तत्क्षण सब्सक्राइब कयल जाओ। मिथिला टीवी के संपर्क सूत्र अछि 9971362584। पता अछि www.mithilatv.wordpress.com। Facebook पर रिक्वेस्ट भेज सकै छी मिथिला एम एस टीवी। संपादक श्याम सुंदर झा, उप संपादक विभा झा। धन्यवाद।